नमस्कार, हर हर महादेव। अखन पशुपतिनाथ आराध्यादेव महादेव के मंदिर में उपस्थित छी। एहिठाम शिवरात्रि के लऽ कऽ विशेष चहल पहल देखल गेल छै जे शिवरात्रि सालमे एक भरि होइत अछि आ महादेव मन्दिरमे विशेष पूजा पाठ होइत छै। ओहि प्रकार विशेष पूजा शिवरात्रि दिन महाअभिषेक कही तऽ पशुपतिनाथ मन्दिरमे होइत अछि आओर एकदम एहिठाम साधु सन्त सबके उपस्थिति रहैत अछि। अगावेसँ नागा सबके निमन्त्रणा दऽ कऽ अगावेसँ बजाओल गेल रहै छै। विशेष कऽ कऽ पशुपतिनाथ मन्दिरमे कहबै तऽ 1 लाख 2 लाख आदमी नहि, कतना लाख आदमी जे एक दिन अगावेसँ लाइनमे रहै छै लागल। आ ओना 2 बजेसँ प्रत्येक वर्ष शिवरात्रिके रातिमे जे छै से गेट खोलि देने रहै छै, आ जाहिसँ कि श्रद्धालु भक्तजन सब जे आयल रहै छथिन दूर दूरसँ कमतीमे दर्शन कऽ सकथुन। ओना आन दिन एहिठाम 40टा सुरक्षाकर्मी खटै छै, लेकिन विशेष कऽ कऽ शिवरात्रिके जे दृष्टिकोण रखैत एहिठाम हजारोके संख्यामे जे छै से सुरक्षाकर्मीके व्यवस्था कयल गेल रहै छै आ एकदम धूमधामके साथ जे छै से एहिठाम महाशिवरात्रि मनाओल जाइ छै। एगारहे ओहि लऽ कऽ एखन भीड़भाड़ सेहो देखल गेल छै। ओना एखन 3 दिन 4 दिन बाँकी छै। एकदम एहिठाम श्रद्धालु भक्तजन सबके उपस्थिति अछि। तऽ अपने सबके देखाबै छी बाबा पशुपतिनाथके मन्दिरमे कोन प्रकार एखन जे छै से उपस्थिति छै श्रद्धालु भक्तजन सबके लऽ कऽ। पशुपति नाथ मन्दिरमे की कहब से हुनका सबके शिवरात्रिमे कतेक ओसब खुशी रहै छथिन, कोन प्रकार पूजा पाठ करै छथिन सेहो देखाबैके प्रयास करब। यो शिवरात्रिमा कति चाहिँ भिडभाड हुन्छ पशुपति? धेरै धेरै हुन्छ, धेरै हुन्छ। बाबाहरू धेरै आउनुहुन्छ होइन, धेरै राम्रो। अलिक कति फुलै फुल राखेर सिँगारे हुन्छ नि त। पछि त एक दिन यहाँभित्र छिर्नै गाह्रो हुन्छ, लाइन बचेर हल्का त्यसरी आउनुहुन्छ। कति कति बजेदेखि तपाईँहरू लाइनमा बसिहाल्नुहुन्छ शिवरात्रिमा? राति 1 12 राति नै आउने हो, अनि 12 बजे भनेपछि 12 बजेदेखि लाइन बसिन्छ। लाइन बस्नुहुन्छ? प्रत्येक वर्ष आउनुहुन्छ पशुपतिमा? के मनपर्छ तपाईँले पशुपतिमा? विशेष पूजापाठ के हुन्छ शिवरात्रिमा? जानी ढोग्ने भगवान्को बाबाको त्यही होइन, त्यही हो। कहाँ से आए हो आप? हम अयोध्या से आए हुए हैं। अच्छा, अभी आए हुए किस लिए यहाँ पर आप? अब दर्शन करने के लिए आए हैं। शिवरात्रि में हर बार आते हो हर आप? बार आते हैं। कितने साल से आ रहे हैं? हम 10-12 साल से आ रहे हैं। 10-12 साल से। कैसा लग रहा है यहाँ का बहुत शिवरात्रि? अच्छा लग रहा है। क्या है शिवरात्रि को महत्व क्या है आप लोगों को? अब दर्शन करने के लिए, अब तो दर्शन करने के लिए आते हैं हम लोग। तपाईँ अहिले चाहिँ काठमाडौँमा आउनुको मुख्य कारण अहिले के? अब यहाँ पशुपतिमा रमाइलो हुन्छ भनेर सुनेको छु। म फर्स्ट टाइम आउँदैछु, त्यही भएर अलिक 1-2 दिन अगाडि नै आएको हो, त्यही भएर पशुपति घुम्न आएको। पशुपतिमा शिवरात्रि मेला घुम्न आउनुभयो। प्रत्येक वर्ष आउनुहुन्छ शिवरात्रिमा? हजुर। कति के? शिवरात्रि में आनी हो, बाबा पशुपतिनाथ आनी हो हजुर, पशुपतिनाथ धोना लगानी हो, इधर मान्य हो, गौरी बाबा को मान्य हो, डॉक्टर रामनाथ गौरी बाबा, राजा अनि वीरेंद्र जी। यो धुनी किन किन मनाइन्छ? यो धुनी किन गरिन्छ? ये धुनी गौरी बाबा की धुनी छ हजुर। हजुर, प्रत्येक वर्ष गर्नुहुन्छ? प्रत्येक वर्ष हजुर आउने हो। शिवरात्रिमा? हाँ, हजुर, 25 मैले नु हजुर 25 साल होनी हो। 25 सालदेखि 25 साल गरिरहेको? ये पशुपति में बैठनी हो, राजा वीरेंद्र जी के साथ बैठनी हो हजुर। जे हम एहिठाम बातचीत केलहुँ जे शिवरात्रिके लऽ कऽ आदमी सब अगावेसँ अबै छथिन एहिठाम। आरती ओना बराबर होइ छै, लेकिन शिवरात्रिके समयमे विभिन्न ठामसँ आदमी सब देखबाक लेल अबै छै। किनको पहिल बेर छै, कतेक आदमी प्रत्येक वर्ष जाहिठाम शिवरात्रिमे आबि कऽ एहिठाम आनन्द लै छथिन। महादेवके पूर्ण रूपसँ जे महापूजा कही विशेष अभिषेक होइ छनि महादेवके, विशेष पूजा पाठ कयल गेल रहै छै। तऽ एहिठामके अपने सब दृश्य देखलहुँ। हर हर महादेव। नमस्कार।